मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। खटगर मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली। हो हो कालोली, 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 हो हो कालोली। दया के दया, भरि घर उ माम ताकि लेली, कतहु नहि भेटै छै। घरे खा गेलै कि बिला गेलै की जाने गेलियै। माथा एते दुखाइया ओ बाबा, आ बर्दाश्त नहि होइया, एते मुड़ी दुखाइया। गदया गदया आइया छिछिया नि वाला नि, सुनू ना। कथी? माथा के दर्द से मरै छी हम। भरि घर हम खोजि लेली, हमरा ई नहि मिलल। कतऽ गेल छलियै अहाँ ई लऽ के? ई बाम? हाँ। गोरकी भौजी नहीं है, ओकरा बड मन खराब छलियै, माथा से से छिटपिटाइ छलियै, कहै छलियै दू टुकड़ी कऽ देलक माथा। हम कहलियै बाम काम करतौ। गेलियै आ सीधे जे माथामे रगड़ि देलियै ने, ठीक भऽ गेलियै। छिछियाई नहीं वाला, अपन घर वाली माथा से मरी छु से तोरा ठेकाने न हो, आ तू भौजाई के जाय छै बाम लगाब, एकर ते विचार न हो। आब ओ कहलखिन निमन से तऽ लगा देली। आब कौआ जकाँ केलक काँय काँय करैत रहै छै। दोसर के घर वाली के जाती देह हाथ में भीड़ा। माथा में भीड़ गेली तऽ कथी भऽ गेलै? तो माथा में दोसर के बहू के जति लगाब, ओकरा अपना साई नहीं लगाबे लागी जे अहाँ के लिए लगाब। लूल है। लूल है। हमरा एको बेर पूछी छी जे कथी होय, तैसे तऽ कोनो मतलब न होबे अहाँ के। तोरा कथी होती बहन ना? हाँ तऽ हमरा बहाना है, यही भनसा करब हम खब, बुझलिए कि ना? हमरा से नहीं होता है कथू। भनसा करूगा, भनसा करऽ दुआरे जैसे बहाना धरे छै पगड़ी बान्हि के। ला ना चुपचाप जो ना, भाग ना, जो ना, जत ले। जाए छिछियो। पगड़ी बान्हि के जैसे बहाना करै छै। जकरा ल जेबे तकरा ल जो ना, छिछियो अगर ना, जो ना, ओकरा लड़ाई है। हमरा देख के तो तोरा माथा धो लै छौ, टनकी धो लै छौ। टनकी कहै टुनकी छै वाला। बेचारी कतेक बेबसी से बुझ छी, घर वाला एक रति घुरि के तकै छै ओकरा। अहाँ तकै छियै कि ना? हमरा नहि देखल गेल तब ताकऽ पड़ल। तऽ जाउ ने, सब दिन तकबै अइया कथी करै छी, ओहिये रह। जहिना लगा देलियै, कहै छी बौआ आराम है। आराम कैला नहि रहती? दोसर के घर वाला लगती तऽ आराम रहबे करती की? हमरा कैला कहै छी अनहाल में भनसा कर, जाउ ने भौजी घरे खाए, भौजी खियाए। तऽ कहै छलियै बौआ खा लो, नहि बनबै छी। तऽ जाउ ने। अहाँ कथी खबै? हम भूखले रहते से अहाँके कोन मतलब है? हम मरो जाए तऽ अहाँके तऽ निम्ने भऽ जायत ने, भौजाइ है ना। रे अहाँ कैला मरब? अहाँ कोनो ओहिना मरि जेबै? आफत कोनो ओहिना मरलै यऽ? देखली हमरा माथा दुखे, हमरा बाजक नहि मन करे, हमरा अहाँ ओतऽ नहि बजाउ, बुझली कि ना? तखनी से भर भर बजना भागै से की हम। जकरा माथा बहुत दुखती ओ ओते भाषण करतै हैं? माथा दुखाइ छलै भौजी के, गोरकी भौजी के, कुरी चलिए ई ई ई, हमको बाम लऽ के कहलियै ऊ ऊ, सीधे ठीक भऽ गेलै। हे ई देवर भौजी के कमाल है, अब बाम के कमाल है। आ जे नखरा धरते ओकरा बाम लगबियो आ दाम लगबियो, ओकरा ठीक होय वाला ना है। एकर जे विचार लागै छौ, ओकरा ले रहिए छिछियनी बाबा, तू अइया से चल जो, हमरा ल नहीं अइहे। कैला? जो ना भौजाइ ल रहिए, जो तोरा भौजाइ निमन लगियो ना। तब जे नीमन है से नीमन नहीं लगती। जो ना नी यानी कता बिचे भाग रे ऐसे। ए, भाग नहीं ऐसे, भाग नहीं ऐसे, अकेले रहते। हाँ रहब। हाँ। पीड़ा में दुख में अकेले जाइ छौ, दोसर के बहू के सेवा कर आ निमन में कैला? मन शुद्ध है, केकरो सेवा कर देली। बात बुझली कि ना? ई तऽ मंगमेहर के काम होइ छै, घरे ढुकि ढुकि के मौगी के सेवा करऽ जाइ छै। जे सेवा करै छै मौगिए होइ छै। हाँ, ई तऽ मंगमेहर के काम होइ। अहाँ तऽ मंगमेहर छी ने, बहाना केला लगबै छी? कहियो ने भौजी के घरे जाय के मन छल तऽ एगो बहाना लऽ के गेल। अहाँ सन सन मर्दावा के ना बड़ी निमन से चिन्है छियै। अहूँ सन सन के हम बड़ी निमन से चिन्है छियै। हाँ तऽ चिन्हू ने। हाँ। कथी अहाँ चिन्हब? अहीं तऽ काम दोसर के घर बुला के जाइ छी गोर दाँत। बात जे फुट फुटा फुटा के बजै छै। कना एकरा ने? जे बम लगा देली। कना नहि बोलू। आँय? चलू तऽ दूगो लोक में कहै छियै जे फल्लाँ के बहू के गेल छलियै, माथा दुखाइ छलै तऽ माथा में ई लगाबऽ। तऽ की भऽ गेलै? कथी भऽ जेतै? लोक तऽ हँसि के मारि देतौ। हँसि के केना मारि देतै? आब लोक पागले होतै तऽ हँसतै। लोक पागल नहि, तू पागल। हम केना पागल भेली? तू छे पागल। हम तऽ दोसर के सेवा करै छी तऽ पागल केना भऽ गेली? तोरा सेवा करे के हो ना तो जो ना गरीब दुखिया के जे रोड पर भूखिया सब बौआइ रहै छै तकरा सबके सेवा करबो ने जो। तऽ ठीक है, हम जाइ छी ससुराल। ओहिए से बेसी गरीब के भेटतै? चुप ना। हैं? कोई चीज बेसी नहीं बाजू। नैरा जाकऽ अहाँके बाबूके एते टटा बेमारी फाटल है, ओहिमे बाम लगैयौ। जाओ ना लगा दी ना। भर गांव में टोला में लोग के घूम घूम के सेवा कर छी, हमरा बाप के कह देबी त नहीं होते। एते मोट मोट के बेमारी है बुढ़वा के। जाओ अब बाम लगा के। ए भौजी। ये सुनू ना। आँय, केना है तबियत? बाते छोड़ दियौ, अहाँ जे बम लगा के नहीं एलियै घरे से? हाँ। छुमंतर करके ठीक भऽ गेल ना। भौजियो अलबटा है, बाम के बम कहै छै। के घर वाला नहीं लगा दी? हमर घर वाला? हाँ। ये की कहू, अलबट्टा है बुझलियै। एक दिना जे लागल रहे माथा पर दुखाय, बुखार लागल रहे आ कहली लगा दे लागी ना, तऽ चिकनी माटी ने फेंट के लगा देलक। तते मुरुख है। चिकनी माटि में? हाँ। एना करू ना, एकरा ल जाओ ना। एकरा? हाँ, सब दिन लगा दे। ओकरा हम के लऽ जाउ? अहीं राखब की? अरे ल जाओ ना। ए अरे बाप रे। हम के लऽ जाउ? अहाँ के घर वाला जाओ ना। कोई के आ ये तऽ हमरा घर वाला के कतऽ धो घरो देब? में लगा देत बाम। आ, सबसे सुनू ना। देह लगा देत रखबा। सुनू ना। एहन बात जे बजै छी तऽ अपना घर वाला के कतऽ धो देब से अहाँके घर वाला के लऽ जाउ? हाँ, दोसर के घर वाला से मुड़ी में बाम लगबा त आ रखती कैला नहीं? ल जाओ। अरे बाप है। है। जाओ। ई केना उमर से उमर करै छै? सुनू ना। कथी सुनू? जा ओकरा जरे रह। देखै छी भौजी केना करै हैं? एहन कोनो जानी जाइत भेलै? तऽ ओना नहि करतै बुझाइ, माथा दुखाइ है। अहाँके घरवाला कते माने अहाँके? आ यहाँ 20 किलो लगा देले कनिया के। माथा दुखाइ छै यो अपने लगबै छै। तू ठीक होती कहियो? ए, हैं? तऽ लगा दू ना। हम अहाँके लगबै। साँइ हमरा लगा देती तऽ हमरो ठीक भऽ जेतै। अपन साँइ लगबी तऽ नहि ठीक होई, दोसर के साँइ हमर लगबी घर वाला तऽ लगाए तऽ नहि ठीक होत, अहीं के घर वाला लगा ठीक भऽ जाए। नहि। हाँ। अहाँके ई लगल का ने अहाँ अपने टेक्निक- घर वाला के पठा देबै। टेक्निक हम ही जानै छियै। हाँ हाँ। तोरा से नहीं लगबै छी, जो ओकरा से लगबै। हाँ, जो के माटी सान के लगा देते चाहे गोबर सान के। जाउ जे से हम तऽ दाँत तोड़ि देबै। दाँत हमर तोड़ि दै छै। तोड़ि देबै। हाँ, कैला झगड़ा करै छी अहाँ देखी, दुनू गोरा? साफ खत्म है की? हाय, ओहन बात नहि कही, बड़ बढ़िया कहैया बात। भौजी, अहाँ जानबे नहि करै छियै। कथी कहै हब? एकर जे बुझबै ना। हाँ। ई तिलबिखनी है। कैला एहन बात कहै छी? घर वाली है ना। ये ले दियौ अहाँ, हम तिल बिखनी छी। अहाँ ओकरा एकदम प्रेम से मलहम लगबै। जाओ ल जाओ, ल जाओ, ल जाओ, ल जाओ, हाँ। ल जाओ, आ ल ये? जाओ, ल जाओ, जाओ। अथी है धनिया के पत्ता। धनिया न है, हम अब ढकिया न धके कहबै लोक के। तरकारी कीन लेलियै, फ्री में मुट्ठा मिल जाइ। हम लोग के कहबै हो लोक सब केकरा हाथ मुंह गोर सब दुखाइ छौ, हमरा घर वाला के फ्री में ल जा। जनता सेवा में लागल है। सबसे पहिने तोर बाप में दर्द के होतै। हमर बाप के ओकरा से बेसी केकरा दुखाइ हमर छै? बाप के रात की जो सब घर में से मौगी झाड़ू आ बरनी लऽ के निकलतो। कैला? तोरे मारला। हे भौजी। आय। भौजी, हम कोनो गलत बात नहीं कहली? ये बुआ, हम बहुते बढ़िया काम क्या करै ना छी। हैं? हाँ। ये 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 भेलो जेतै। हाँ देखू। घर के अपना दोसर के घर घर वाला से दोसर के बहु बाम लगती तऽ दोसर मौगी मारते नहीं तऽ करती कथी? चल। गे अहाँ नमूना देखा। ठीक भऽ जाइए ये। चल। आँय? चल। कतऽ? चलू ने, लोक के कहै छी चलू। कहियो ने, जेकरा केकरो टोला में दुखाइ कोन लगा दै छी ठीक हाँ भऽ तऽ जेतै। चलू ने, एक बेर लोक के कहि के देखै छी। नीम पर नी खरर वाला के झंडा। गे तोरे सने पपियाही मौगी, गे पपियाही मौगी, तोरे सने छी आँय? भाग। आँय? भाग। गलत सोचते। गलत के सोचबै? गलत सोचते कोनो बात के? बम लगाबै। आँय? मुड़िए फोड़ देबी। देव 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 बोझाइ में किनका लगाइए दिली तऽ की भऽ गेलै? जो ना गोरो हाथ जाइत दियही, पिट्ठी जाइत दियही, दाँत सेक दियही। आब जो तो ना के बियाह कलिए। जो ना कहिए। अहाँ सब बियाह केला करब से हमरा घर वाला नहीं है से? हम कहाँ कहै छी कब अबै? नहीं अलबत्ता घर वाला है निमन क लेब। अरे केहनो तऽ केवल घर वाला है ना। दोस्त उतनी मिल के रह जाए, बहुते लोग रहै छै ने। है, चलि आउ ओहिया। हम नहीं जाब अहाँके घर। देखै छी पीठ से मुंह ला से जाओ ना। केहन केहन बात सब निकालै छै। ला जाओ ना। ये जाओ। देवर भाभी के रिश्ता है। बाबू भौजी। हाँ। एहन भौजी एहन देवर नहि देखले छी हम। कथी देख लेलियै? कुछो नहि देखले छी। कथी एकरा माथा दुखाइ छै कि दोसर के माथा दुखबै छै? हैं बहाना वाली लाज बीजता है ने करू, लाज बीज जा। चुप चुप। ये केला झगड़ा करै छी। भौजी मन होय हम सीधे फोड़ देबै मुंह। नहीं कहियो ना। केन का घुसाई के सैटे गेलै आर सटि जाउ ने। आउ ने हम सटि जाउ ने, आउ ने। सटि कथी छै? फोड़ देबै मुंह। मुंह फाड़ देबै हम तो छोड़ देबै। फोड़। फोड़ा फोड़ी मारै छै, हाँ, छोड़ो ना। कर दै छियौ। जो नौकरा लग जो। हाँ, जो जो देखी जो देखी जो ना वहीं जाइ छै। करा जाइ छै, आ ना। आ भौजी रहि जा ना। भौजी कहियो दुखाइत फेरू तऽ कहब। हमरा तू बजाबैत नहीं होती बेरी से। जो तोरा जतऽ जाय के हो ततऽ। बाम लग के अबै। दोसर के बाम लगोगे जो। डबल बाम। चलू ना अहाँके लगा दै छी। तोरे से हम लगवाबे रे छिछियानी वाला। जाओ मौगी सबके घूम घूम के टोला में लगै। अपने लगेबे छूट तो अपने से। अरे बाम के डोज होइ छै, ओहि डोज से लगबही तब छूटे। आ उ डोज हमरा मालूम है। तो लगेबी तऽ छूटतो, हम लगेबै तऽ छूटतै, नहीं लगेबै तऽ नहीं लगो। हमरा कथी है, अपने चिचियाइत रहबै।